कोना गेल कनिया? कथी भेलै माँ? एना सुना ना तऽ कथी भेलै की माँ? कहै छथिन? हमर फेस फूस वाला जे छै फैशन वाला बक्सा हाँ। से लेना आबऽ ने, हमरा टाइम भए गेल छै जाइके। बाप रे बाप। जल्दी लेना आबऽ, सुतल रहै छी। लाउ। आ ओ कतऽ गेलै? के छोटकी? हाँ, घरे में छै। ओकरो बोलेना आबऽ ने। उ कथी करतै? काम करै छै तऽ। एक गोटा केश बना, एक गोटा फैशन कर। बाप रे बाप, दुनू गोरा एकरे में व्यस्त रह। हाँ। की व्यस्त न रही तऽ ओहि एना सुन। जा। एकर केश हाँ। आ की कहै छै माय, सुनू ने, कथी कहै छियै? केश बना एक गोटा, एक गोटा माने फेस फूस करतै। बूढ़ भए गेलै जते हमरा आर में तैसे बेसी करै। अच्छा, एको बेर बाजि नहि सकै छै। बजबै कथी? ए माय, अभी कथी लगाबै छै बोर में? लोग को देखते तोहर की बापो नहि देखना तो से सब छै हमरा। की देखी? बाप रे बाप। साचो में हमर ए, बाप देखी। नहीं देखले, हमर बाप को तो हम ताइरो नहीं देखले। छौ एहन चीज सब। एते एते पैसा के खर्चा कर छै सब लगा की हेतै? तोरा बाप के करै छ? बाप के खर्चा महीना में 20,000 टका से बेसी खर्चा बीस जेतै। हजार? 50,000। महीना में जाइ छै 60,000 हमरा। गई माय, नीचे आए। ओते टका जे रहतै तऽ की सब हेतै से कहू तऽ? ये माय, ये सब छोड़ ना दी, लोग देखते तो कथी कहते जे पुतोह सब केते सिंपल में रहे, हाँ। सास रही ढील डाल में। हाँ, जबी कि राखी आ साड़ी हमरा आर फूल फाल वाला, ई देखी मोती सितारा वाला हाँ। पिन्हने छै। खड़ा ढुकल रहो, नेहरा में नहीं देलको कोई। ई फेरो किनलखिन? हाँ, आइ काल्हि लेलियै 8,000 में। ओहि 8,000? बड़का गोला में गेलियै, शीशा लगल रहे ओहिमे, चाइयो आबै छलै। हाँ। हँ। 8,000 में लेलखिन? पानि आबै छलै दोकान में। बाप रे के बाप। दाम 8,000 टका लगलै। कमबैत कमबैत पता नहि छै, आ ई तऽ शॉपिंगे करैत करैत। हे भगवान। माँ, ई बच्चा की काल छियै? ओकरो ले जल्दी करो ना, हमरा बान्हा ना, ऐ राख ना। ई की छियै माँ? देखना, सेंट मारे वाला। सेंट मारे वाला? हाँ, जा लगे छै तऽ मारे छै ने दाबि कऽ। आओ देना। मेकअप करते बूढ़ मकान के लिए ककरा खोजल जेतै? नहि खोजल जेतै। तोरे बाप के खोजे लए जाइ छौ तोरा। हमर मामा बाप तऽ करबो नहि करतै कहियो बियाह। बाप तोर मरि गेलो। मर गेलै? जिंदा बाप के कथी मारै छथिन? का कहियो दुआर पर आबै छौ तऽ मरिए गेलो। नहि आबै छै तोहर मतलब कथी? मुड़ी टूटतै हमर, नीक से लगा रह। माय, कनि लिउ बौआ के, हम केस बांधि दै छियै। लू बौआ के धरू तऽ। ऐ बौआ के लेबै, एहिमे मुइच देतै, पेशाब कए देतै, होकि देतै। एते महगा साड़ी, एते डिजाइन वाला साड़ी लगेने छियै आ बच्चा के लिए घिना दिया ने, जब मोह कटै ने मिला ने जल्दी। बूढ़ में साथे भारी। दीदी, बीच में काटे के देले बुआ के के? अच्छा तो क्या बुढ़िया के फैशन से छुट्टी नहीं छै? जल्दी आबो, हमर केस बहना ने तऽ मुनकर बुझब बात आई तऽ। हम ही बांध देबै, नहि होतै? ना, ओ की करतै? पाउडर लगेथिन। डरो लगो तू, तू नहि बैसी। फेर फूस में कते होइ छै मुँह कान में। लाओ दीदी, कंघी, कंघी लाओ। मिलली की नहि? हाँ, मिललियै। बढ़िया से मिला दे ने, पेड़ा में लोग हंसते। छठ छठ करै छथिन आब। कतऽ जाइ छियै? बियाह करै लए जेतै, कतऽ जेतै? बियाह बात, फालतू बात बाजबी तऽ चर्चा खैच लेबो। रुकू ने, उजर कर दै छियै। कारी खुटकुट भए गेल छै आइ काल्हि। आइ काल्हि फेसियल नहि करै छै तीन जाके। छुट्टी भेलै हँ। बाप रे बड़का दिन आइ दिन में कब ने सुनू ने, सुनू ने, आइ दिन में कब कर देबै ने, सब हंसते, बुझलियै? एहिने करै छै। आइ नहि नहि देखती नहि, अखन भऽ गेलै। मेकअप करे करे से लोग दुसलकै नहि तऽ फेर कोन शौक? की भान भानै छै? नहि किछो भान बनाइ छै, मेकअप कर दै छियै। पाउडर लगा ले, लिपस्टिको लगेथिन? हँ। काजल करियो। हँ तऽ सब चीज करबै ने, तऽ इहो लगा लै छी। हम सब जर जवान छियै तऽ ई सब नहि लगाबै। टिकली लगाउ, टिकली। ओ टूटले टिकली छै। कहाँ देखिए की सब केली। अखनी देखथिन ना मेकअप करला के बाद केहन लागै छथिन, कहि दियौ। ऐसे में तेज लगाओ। हे एना भगवान। करू, आँखि बंद करू तऽ हे एना सुन ने। कथी में लगा लै छी? घर में हमरा एते काम पड़ल है, एकर मेकअप हम घसीत रहियै। ए, चुपचाप लगा, हला नहि कर, गलत ई बात लिपस्टिक लगा। बाबूजी रहितै तऽ ई सब देखते तऽ कते शरम लगतै। यो लगा दिए। लगा देबै, लगा न दियौ। आइए तो पता चलते केहन लागे छै। लो भऽ गेलै। काजल काजल लगबे पड़तै। हाँ। ए, फिल्म देखा जेबै हॉल में, हॉल में ऊपरका वाला में बैठबै। बाबूजी हम देखो फिल्म देख ली ने। हम सब तो नहीं गेल छी हॉल में। हम एक हफ्ता में एक बेर जाइ छियै ऊपर में देखै लए। गे बाबू 500 टका के टिकट कटै छलै हॉल में। जरे टाइम भए गेलै हमरा जाइके। ले ना करो, दाँत में लगा दे, खोलो नहीं। देखी केना करै ए, छै। भैक नहि दिअ। नहीं भोकबै। देखी तऽ। गोबा। नहीं चलि आयब। सब करै छै। ले भए गेलै, भए गेलै। लो। एना। भए गेलै, देख लो तऽ। आर कथी ला देखै छियै एना तेना? मिलेबै ने। ओ बाप। सिंदूर छीट दै छियै तऽ। एहिमे नीक से हाँ। हाँ, ओ बंद है। हाँ। हाँ। आ एतऽ मार, एतऽ एतऽ घेर ले मार। हाँ। हाँ। आब ने सेंध मर। आब सेंध मारै छै ने। मार गेलै। हमे तऽ बेचित्रे लागे। केस कर लो। पर्स ला दिए। हाँ, पर्स हमर लग जा। हाँ, उठो। लागल। लागल। साड़ी साड़ी ठीक कर दी, उठो ना। चश्मा ले उठिया। हाँ। गई मैं, गई मैं। हम चश्मा। है। की करतै? वही तऽ पुरानी बात। साड़ी सरिया दै छियै। आब कते हाईलाइट। हाँ, हाईलाइट। उठो, उठो हाईलाइट। साड़ी एना कथी लेलखिन, सीधा के लो। उल्टा लै छियै। हाँ, एना के लो। तब ने भाई स्टैंडर्ड। हाँ। हाँ, भले आओ। चल छोड़। हाँ, जाओ। भेलै ने। हाँ, यहाँ से माइये पुतोह लागे छै अपना आगे देख। केना? हाँ। आब सबसे सौंसे गाम से जे छै ने माथा मे नुआ कऽ देले लेबै। हाँ। आब तऽ भऽ जाइए हेबै। हाँ, जा। आराम से जाता है। हम 9 बजे बखत एबो हँ, सो टूटते तब 9 बजे राति में। खाना बना कऽ बहुत बढ़िया राखी है। ये कथी कथी 9 बजे रात में यहाँ जा, जा, होटल खा कर छै, होटल में जाके खाना खा के एतै ना। 9 बजे माने सो टूटे छै ने, होटल बंद भए जाइ छै। जाओ नीक से अरे जाते। सुनो ना, हाँ। खाना तोरा खूब बढ़िया से बना के राखियो। हाँ। ये में गरमे गरम खेबै, भात पाछू के ये में तब ऋण है। हाँ। काम तो सब पे क्या कर राखियो। हाँ, हेतै। हमरा भरोसा नहीं रहे एना यार। सुनो हमरा सो ना, टूटल लगे। आइए कि हमरा के लिपस्टिक सेट गेल छै ना, ना एतै कनी। पैसा रहतै तऽ ने 500 रुपया हॉल में टिकटे के ला लेतै। चल जा, ले हेतै जा। अब तोरा का काम कर, हम फिट फाट में पेड़ के राख देबो। बहुत बढ़िया है। तोरा केना हो? पढ़ाई लिखाई एकदम से पूरे जवान हो गेल जी। बात तऽ भऽ गेल बियाह कराइए ने। ए, तोरा के सिटी मारै छी तो प्रति विचार नहि होइ छौ। तोरे देख के सिटी मारली बा। चल हमरे चलो ना, ला चलो ना। तोरे ने बात करै छौ। ई बुढ़िया के ई बुढ़िया है आ बेटे पुतोह के शोषण करके देखो जरा मुझे लाज न लगत जिसको अबै छी सब त बट तोरा लाज नहि होइ छौ हमरा टोकली? तोरा आर के जे टोकली लाज भैया। लगलो करत। ए, बुढ़िया के मन एकटा सुन तऽ कहै छौ, तोरा कोन एंगल से ई बुढ़िया नजर आबै छै? हाँ सही बात कहै छौ भैया, कोनो एंगल से न बुढ़िया, उहे बात हम बुढ़िया के कहै छी कि लाज न लगै छौ गे, सबके दूषी छौ। नहीं, दूसरे नहीं चाहिए हो। ख्याल नहीं करै छी। एहने एहने बुढ़िया देखत कते बुढ़वा सब की कहै छै टाइम पास करै आ छै। ई जिस कल को ऊ जिस कल को धिया पुता जिस कल छु पोता पोती होतो ये एज के तोहर आ ऊ जिस कल छु ई फैशन पर बट ई फैशन तोर उमे रहि गेल ई फैशन करे के क्या? ई तऽ खरीद रही। देखी दा मुंह में ठोर के चश्मा गे। देखियो ना, चश्मा। आनर घर न चले है। चलो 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 टाइम हो गया फिल्म का। नहि जेबै हम। चलो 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 ना, चलो ना। जाही ना। हमारे खर्चा हो, चलो। फिल्म हम घर जाइ छी। जो जो तो जाही ना। नहि जेबै। जाना जा हल्ला करे जा। जाना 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 गे। आओ ना, आओ ना, खर्चा है हमारे का। ए भैया सुना देखी बुढ़िया के लाज लागि गेलै। आब नीक बात कैला भले लाज लगा, एहन एहन बूढ़ के एहन होबे के चाही। नहीं कह घर में दू दू टा पुतोह है। आय बुढ़िया के मुंह में दांत ना है। पुतोह का दशा केहन छै? हाँ, ई बुढ़िया, ई बुढ़िया फैशन देखो ना, फैशन देखो वाली बुढ़िया। हमार के जिसके लिए ना हमार के लाजे लगे लिए ओकरा। भले नीक काम केला। ले चल। जाना हमरा के इनका मजा लगा पहले और भैया आते कनिया छै ने कोई घर में, ओ कोनो चलि गेलै, कोना जा गेल? कथी भेलै जे हमरा सब बेरा चलेलै? आ उ कोना गेल? दीदी आइया छी। कनिया बैठा। चलि गेलखिन? नहीं गेलियै फिल्म देखै लए। ना, उ साड़ी लाबो हमरा जल्दी। कोन साड़ी? घर में की की भेलैया? हमरा ई फैशन तैशन उजारब जल्दी। कथी भेलै? अरे लाबो ना, मेटाबो ना जल्दी। कते सुंदर तऽ लागै छै। जाइ छलियै ने। हाँ। कहितो लाजी। कथी भेलैया? बड़ लाजी। की भेलैया बाजू ना। कोई कहलकै से किछो? जाइ छलियै ने। हाँ। तीन चारि टा छोड़ा सब छै। हाँ। जा कऽ तोड़ गई माँ। सिट्टी मारै छलै। सिट्टी? सिट्टी। ओना काका ओहि पर देखै सासु गाछ पर तोड़ी धले छलै। गोतनी ने तऽ केना कऽ कहबै, लाज होइया। और की कहलकै? कहबै ने तऽ ई सब अपन बानी छोड़तै। हाँ, कहू तऽ करू। कहै छलै कि ये कथी कहला कि कहू ना। कहै छलै कि हाँ। तोरा अपन पैसा नहि लगतौ, चल फिल्म हम ही देबै। बाप रे। पिठिया ठोक के न चले धैर्य सिट्टी मारे एकदम से ठाका दे। ये चल दीदी फिल्म। हाँ। छोरा सबके कथी भऽ गेलै? बुढ़ो सब गेलै छोरा। एने सुनू ने कहै छी। आर कथी आर किछो? ये ना, जब पैसा ताकतो नहि एना माता ताकै छलै ओतऽ रोड देरी आ माँ पैसा नहीं लगती, चलि जेती देखै फिल्म देखै तऽ सबके चलि जेती। की कहै छी? कथी ला कहैत रहै छी ई सब नहि करू नहि करू तऽ घसे दे हम मेकअप करब। हाँ। हम तो माय तो अपना माय आर के नहि कहब बाबू एयो राखै गाड़ियो खै। चलू रूम में सब खोलू, चलू चलू घर में हम धुआ दै छी मुँह कान पैसा खोला। तोहर कहे ना क्या के नहीं जियो। हाँ ये चलू ना, अहीं ओते भी ठंडी में रहै छी। हमरे ओते बूढ़ में सिट्टी मार लगलै, तोरा आर के कते सिट्टी मारतौ। बाहर खुला है। सुन के नहीं जिया बाजार मेला फिल्म देखै ला। आ बूढ़ भेलखिन तऽ नमूना में बूढ़ जगह तऽ ओते सिट्टी मार लगै, तोरा आर जगह कते सिट्टी मार। हाँ तऽ